ई वैवाहिक कार्यक्रम महाकुम्भक अछि। महाकुम्भमे अलग अलग खालसा सब अछि। ओ खालसा सबमे बहुत रास धार्मिक उत्सव सब सेहो होइत अछि आ इएह उत्सवके क्रममे जानकी मन्दिरक खालसामे वैवाहिक कार्यक्रम भेल अछि। राम जानकीक वैवाहिक कार्यक्रम एक बेर देखू। महाकुम्भमे जनकपुर धामक प्रसिद्ध धार्मिक स्थल जानकी मन्दिरक खालसा अछि। महाकुम्भमे नेपालसँ पहुँचऽवला लोक वएह खालसामे प्रायः रहैत अछि। जखन रहैत अछि तऽ स्वाभाविक छै धार्मिक भजन कीर्तन वैवाहिक कार्यक्रम हेबे करतै। आब राम जानकीक जखन कोनो कार्यक्रम हेतै तऽ वैवाहिक कार्यक्रम नहि होबऽके बाते नहि छै। तऽ अगहनमे जे हमसब जनकपुरमे वैवाहिक कार्यक्रम देखलहुँ हँ, भले ही ओहि रूपसँ नहि हुए, लेकिन प्रतीकात्मक रूपमे महाकुम्भमे सेहो वैवाहिक कार्यक्रम भऽ रहल अछि। जानकी मन्दिरक उत्तराधिकारी महन्थ राम रोशन दास वैष्णव एक महीनासँ एखन महाकुम्भेमे छथि आ ओहि महाकुम्भमे बहुत रास धार्मिक कार्यक्रम सब करैत आबि रहल छथि। फेरसँ एक बेर हमसब देखबै छी जे महिला सब केना नाच गान करैत जा रहल छथि। हँ, उत्तराधिकारी महन्थक नेतृत्वमे एहिठाम वैवाहिक कार्यक्रम भेल अछि आ लोकसब भरल अछि। जखने सीताजीके विवाह हेतै फेर रामजीसँ तऽ स्वाभाविक छै भीड़ तऽ हेबे करतै। इम्हर उम्हर वा ई कही आओर खालसाके लोकसब सेहो ई वैवाहिक कार्यक्रम देखऽ पहुँच गेल अछि। पूरा खालसा भरल अछि आ सब आनन्दित भऽ रहल अछि।